मैथिली साहित्यिक सांस्कृतिक समिति मधुबनी अपन 15म स्थापना दिवस सह वार्षिक समारोहक आयोजन अत्यंत भव्यताक संग केलक अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में मधुबनी स्थित प्राथमिक शिक्षक संघक सभागार में मैथिली साहित्यिक सांस्कृतिक समिति मधुबनी अपन 15म स्थापना दिवस सह वार्षिक समारोहक आयोजन केलक अछि। सही जानकारी समितिक पूर्व सचिव दिलीप कुमार झा देलनि अछि। ओ जनौलनि जे ई कार्यक्रम 3 सत्र में आयोजित भेल, जकर पहिल सत्रक उद्घाटन पद्मश्री श्रीमती बउआ देवी केली, जाहिमे मुख्य अतिथिक रूप में डॉक्टर शिवशंकर श्रीनिवास त विशिष्ट अतिथिक रूप में doctor Buchru Paswan, doctor Jai Narayan Yadav, doctor Vinod Kumar Jha उपस्थित छलाह। ओतय एहि सत्रक अध्यक्षता प्रोफेसर प्रीतम कुमार निषाद कयलनि। जनतब ई हो जे कार्यक्रमक पहिल सत्र मिथिलाक सर्वांगीण विकास में भाषा चेतनाक महत्व विषय पर केंद्रित छल, जाहि पर आगत अतिथि लोकनि अपन विचार रखलनि। संवेद में कही त एकटा नीक विमर्श भेल। ओतय कार्यक्रमक दोसर सत्र में एकटा महत्वपूर्ण कवि सम्मेलन के आयोजन कयल गेल, जाहि में डॉक्टर रानी झा, श्याम नंदन निशाकर, सुप्रिया रानी, डॉक्टर विभा कुमारी, इंदु कुमारी, मालती मिश्र, झौली पासवान, गोपाल झा अभिषेक आ दिलीप कुमार झा कविता पाठ कयलनि। एहि सत्रक अध्यक्षता मैथिलीक वरिष्ठ कवि उदय चंद्र झा विनोद केने छलाह। सरहद की सीमा दुख जावे तो आबो कोनो बात नहीं, आ दुख के अंगेजू सुखक नाम सो मोन नेना जकाँ कखनो अधुराइत छै, कखनो जिदियाइत छै, कखनो छिड़ियाइत छै, कखनो जिदियाइत छै, कखनो छिड़ियाइत छै। ओकरा सब ओकरा सब मनाएब अपन हाथ में जौं किंचित बिलनी सोच लेब। एहि कार्यक्रमक तेसर सत्र में गीत संगीत प्रस्तुत कयल गेल, जाहि में मनोज महतोक संयोजन में पंडित राधा मोहन मिश्रा हुनक बालक द्वारा गायन प्रस्तुत कयल गेल, जे सुनि उपस्थित जनसमूह मंत्रमुग्ध भऽ गेला। जनतब दी जे एहि कार्यक्रम में मधुबनीक मारिते रास गणमान्य संस्कृति प्रेमी, मातृभाषा प्रेमी आ साहित्य प्रेमी लोकनि उपस्थित छलाह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।